मैथिल हमर पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में सब गोटा के स्वागत अछि। ठंड बहुत जबरदस्त अछि और ठंड में ज़्यादा समस्या अभी बाल टूटऽ के भऽ गेल अछि। सब गोटा के अभी ठंड में ने बहुत समस्या बाल झड़ऽ के भऽ गेल अछि, टूटैया झड़ैया आओर बीचमे गैप भऽ जाइए, डेंड्रफ भऽ जाइए, मतलब असमयपर पकैए। बहुत ज्यादा समस्या बाल झड़ैके ठण्डमे बढ़ि गेल अछि। आओर एहि भाग दौड़वला जिन्दगीमे, जिन्दगी जे अछि ने, ओहिमे लोक अपन बालपर ध्यान नहि दऽ पाबै छथिन आओर कॉस्टलीसँ कॉस्टली शैम्पू, कन्डीशनर, ऑयल ई सबके यूज करै छथिन। कतेक कॉस्ट पड़ि जाइ छै ओ नहि देखै छथिन आओर ओ कतेक हानिकारक होइए। तऽ चलू एहि सब चीजके हम समस्याके दूर करैत हम लेलहुँ हेँ जे तेल ई अइ ओनियन ऑयल, जे हम एकदम होममेड बनेलहुँ हेँ। एकरा अहाँसब एक बेर ई ऑयलके बनाकऽ आओर स्टोर कऽ कऽ एक महीना तक अहाँ राखि सकै छी आओर एकर जे रिजल्ट आयत ने, ओ हम गारंटी लै छी कि अहाँ सबके बहुत ही सूट करत ई। तऽ चलू हम केना बनेलहुँ हेँ ई ओनियन ऑयल होममेड, अहाँ सबके सङ्गे हम शेयर करै छी। अहाँ सबके जरूर ई बहुत पसन्द आयत। तऽ चलू बताबै छी। तऽ सबसँ पहिले हम प्याज लेबै। प्याज जे लेबै, ई सूखल टाइपके प्याज लेबै, एकदम ताजावला प्याज नहि लेबै। ई एहने सूखल टाइपके प्याज होअके चाही। प्याजमे बहुत गुण रहैए, जेनाकि एंटी एलर्जिक रहैए, एंटी ऑक्सीडेंट रहैए, विटामिन ए रहैए आओर बहुत किछु प्याजमे पायल जाइए। तऽ देखू, हम प्याजसँ छिलका उतारि रहल छी। तऽ देखू, हम प्याजसँ छिलका उतारि लेलहुँ हेँ। एकरा धोबै हम बिल्कुल नहि, प्याजके हम बिल्कुल धोबै नहि आओर एकरा रफली कट करबै। जेना अहाँके कट करऽके ओना अहाँ कट कऽ सकै छी। देखू, हम रफली एकरा कट कऽ रहल छी, एकदम रफली। एक बेर अहाँ सब ई प्याजके तेल बनाकऽ बालमे यूज करू, गारंटी अछि कि एकदम बाल झड़त, टूटत, डेंड्रफ जते समस्या बालके अछि सब दूर भऽ जायत। तऽ देखू, हम प्याज साराके रफली कट कऽ लेलहुँ। चलै छी अब नेक्स्ट प्रोसेसमे। तऽ हम एक की केलियै, मिक्सी जार लऽ लेलियै, ओहिमे ई कटल प्याजके हम डालि दै छियै। तऽ देखू, हम सारा प्याजके डालि देलहुँ हेँ। अब हम की करबै, ई 10 सँ 12 लहसनके कलियाँ अइ। लहसनमे कैल्सियम, फास्फोरस, विटामिन सी ई सब पायल जाइए। बहुत ही फायदामन्द होइ छै लहसुन भी। ओ हम डालि देलहुँ हेँ आओर ई सबके हम पिसबै जे बिना पानि डालि कऽ। तऽ देखू, हम दरदरा पिसलहुँ हेँ। ई एहिमे पानिके बिल्कुल यूज नहि केलहुँ हेँ आओर हम देखू, पानिके बिल्कुल यूज नहि करब। आब एकरा स्पूनसँ अहाँके देखा रहल छी। देखू, एखन पिसायल नहि। एहिमे आब हम की करबै, कढ़ी पत्ता जे होइए ने, ओ डालबै। देखै छियै केरला तरफके लेडीज सबके कते बाल घना घना, ओसब कढ़ीके कते यूज करैए। तऽ कढ़ीमे रहैए एसिडेंट, रहैए एथिल, रहैए, बहुत बालके लेल फायदामन्द होइए कढ़ी पत्तामे। आओर एकरा पीसऽके लेल हम ई 2 सँ 3 चम्मच तेल सरिसोके डाललहुँ हेँ। पानिके यूज बिल्कुल नहि करबै आओर ई सबके हम पेस्ट बना लै छियै। तऽ देखू, तेल, कढ़ी पत्ता ई सब जे पिसलहुँ हेँ, तऽ एकर कलर बिल्कुल चेंज भऽ गेल अछि। देखू तऽ, ई तरीकाके हमरा पीस कऽ रेडी करऽके अइ। ई हम की केलियै, 2 चम्मच मेथीके दानाके 2 घण्टा हम भिगा लेने रहियै पानिमे आओर एकरा पानिसँ निकालि कऽ सुखा लेने रहियै। एकरा पिसबै नहि, कियाकि ई अलगसँ नहि पिसायत, एकरा हम कुटि लेबै। मेथीमे की रहैए? एस्ट्रोजन। मेथीमे एस्ट्रोजन रहैए, जे बहुत फायदामन्द होइए। बहुत चीज मेथीमे भी पायल जाइए। तऽ एकरा देखू, हम कुटि लेलहुँ हेँ ई तरीकासँ। आओर हम की करबै, गैस ऑन कऽ कऽ गैसपर एकटा कड़ाही गर्म हुअ लेल डालि देबै। एखन हम गैस ऑफ रखने छी आओर हम पहिले कड़ाहीमे सभ चीज डालि देबै, जेनाकि ई जे प्याजके पीस कऽ हम सारा चीज डालि कऽ जे हम पेस्ट बनेने रहियै, ई सारा हम डालि देबै कड़ाहीमे। ओकर बाद हम गैस ऑन करबै। तऽ देखू, हम डालि देलहुँ हेँ एहिमे। आब हम की करबै, प्याजके पेस्ट डाललाके बाद, जेनाकि हम एक कटोरी सरिसोके तेल डालबै, तऽ हम जे चीज अहाँ एक मतलब कटोरी डालू, तऽ ओकर हाफ अहाँ नारियल तेल डालू। जेना हम एक कटोरीके करीबमे सरिसो तेलके यूज केलहुँ हेँ, तऽ एकर बाद हम आधा कटोरी नारियल तेलके यूज करबै। जे घरमे जे नारियल तेल हमसभ बालमे लगबै छी, ओ नारियल तेल ई अछि। देखू, हम यूज कऽ रहल छी, ई नारियल तेल अछि, ई डालि देलहुँ हेँ। इएह मैनेजमेंट रहक चाही। आब हम गैस ऑन कऽ देने छी आओर एकरा एकदम मिला रहल छी। आब हम ई जे मेथीके दानाके कुटि कऽ रखने रहियै, ओहो एहिमे डालि देबै। आओर एकरा जे गैसके फ्लेम अइ ने, एकदम लो रखबै, हाई बिल्कुल नहि रखबै। तऽ देखू, एकरा कंटिन्यू हम चलबैत रहबै। देखू, एकदम कंटिन्यू हम चला रहल छी, गैसके फ्लेम एकदम लो अछि। इएह प्रोसेससँ अहूँसभ ई तेल जे बनायब, इएह प्रोसेससँ बनायब। बार बार कहि रहल छी, कनिको इम्हर उम्हर करब तऽ फेर अहाँके गड़बड़ भऽ जायत। तऽ इएह प्रोसेससँ बनैयौ। देखियौ, गैसके फ्लेम एकदम लो अइ, हम कंटिन्यू स्पूनसँ चला रहल छी। तऽ देखू, कतेक बढ़िआँ चेंज हुअ लागल। प्याज भी, जतेक चीज हम एहिमे डालने रहूँ, ई पकि रहल अछि। तेल भी ऊपरसँ आबऽ शुरू भऽ गेल अछि। ई जहन एकर रीजन हैत, जहन ई बनि जायत ने, तऽ ई झाग सनके तेल भऽ जायत अहाँके। तऽ देखू, कतेक बढ़िआँ आब ई बनि रहल अछि ओनियन ऑयल। देखू, ई बनयमे अहाँके 20सँ 25 मिनट लागि जायत, एकदम 20सँ 25 मिनट। तऽ देखू, ई बनऽ शुरू भऽ गेलै। झाग सनके कनि कनि आबऽ लागल हए। एखन नहि आयल हए, कनि कनि शुरू भऽ गेल अछि। तऽ देखू, करीब करीब अब ई हमर बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। देखू, एहने हमरा झाग बबूला सनके एहिमे सँ आबऽ लागत तऽ अहाँ बुझि जाउ, ई अब बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। हम गैस ऑफ कऽ देलहुँ हेँ। आब हम एकरा ठण्डा करबै। पूरा ठण्डा नहि करबै, सुसुम रहक चाही। हम एकरा एकदम सुसुम करबै। तऽ सुसुम इम्हर हमर भऽ गेल अछि तेल। इम्हर हम एक बाउलमे ई हैंकी डालि देलहुँ हेँ ई तरीकासँ, आओर जतेक हम ओ बनेने रहियै, ओ सब एहिमे हम डालि रहल छी। आओर देखू, आरामसँ हम एकरा उठेबै आओर ई अपने आप तेल गिरऽ लागत। देखू, देखू, एकदम तेल गिरऽ लागल ने। आ ज्यादा एकरा जोरसँ दबा कऽ अहाँ तेल नहि निकालब, नहि तऽ गन्दा टाइपके तेल निकलऽ लागत। अहाँ हल्के हाथे एकरा दबा कऽ एहिमे सँ जतेक भऽ सकैए कोशिश करू निकालऽके। तऽ देखू, हमरा हल्के हाथे जतेक कोशिश भेल, हम निकालि लेलहुँ हेँ। आब हम एकर बहुत यूज होइ छै, हम एकर बादमे रेसिपी डालब कि प्याजवला जे हम बना कऽ रखने छी, एकर की यूज हैत। अभी फिलहाल हम तेल निकालि लेलहुँ हेँ आओर एकरा हम सुसुमे तेलमे आओर एक चीज मिलाबऽके अछि हमरा। आब एकरा साइड कऽ कऽ धऽ दै छी। तऽ देखू, हम तेल हमर निकलि गेलै, हमर तेल अभी सुसुम अइ। ई विटामिन ई के कैप्सूल दूटा अछि। हम एहिमे विटामिन ई के कैप्सूल भी दूटा मिलेबै, जे बालके लेल बहुत फायदामन्द विटामिन ई के कैप्सूल होइए। तऽ अहूँसभ दूटा एहिमे कट कऽ कऽ मिला लिअ। तेल अहाँके ठण्डा नहि रहक चाही, एकरा मिलाबऽ कालमे हल्का सुसुम रहक चाही। तऽ देखू, हम 2 कैप्सूल विटामिन ई के मिला देलहुँ हेँ। आओर एकरा हम बढ़िआँ जकाँसँ स्पूनसँ मिक्स कऽ लेबै। आओर मिक्स केलाके बाद ई जब ठण्डा भऽ जायत ने, तभिए अहाँ एयर टाइट कोनो जारमे अहाँ एकरा बन्द कऽ कऽ राखि लेब। तऽ देखू, हम बढ़िआँ जकाँसँ एकदम कंटिन्यू ई विटामिन ई के कैप्सूल हम मिला लेलहुँ एहिमे। आब एकरा हम 10 मिनटके लेल छोड़ि देबै। ओकर बाद हम एयर टाइट जारमे हम एकरा बन्द कऽ कऽ डालि देबै। देखू, ई मिल गेल बढ़िआँ जकाँसँ। तऽ देखू, 10 मिनट भऽ गेल अछि। आब हम एकरा जारमे डालबै। आओर अहाँ एकरा ढक्कन लगा कऽ अहाँ फ्रिजमे राखि कऽ एक महीना तक अहाँ एकरा यूज कऽ सकै छी। हम यूज करैके तरीका अहाँके बता रहल छी। जेनाकि अहाँ देखू, हम एकरा डालि देलहुँ हेँ। हम यूज करैके तरीका भी अहाँके बतायब, केना हम ई ऑइलके यूज करबै अपन बालमे। तऽ लिअ, अहाँके ओनियन ऑइल बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। अहूँसभ बनाउ। चलू, आब हम अहाँके यूज करैके एकर तरीका बताबै छी। ई ऑइलके अहाँ सप्ताहमे 2 दिन यूज करू, जेनाकि अहाँ नाइटमे लगाउ आओर मॉर्निंगमे अहाँ हेयर वॉश करू। ओहिसँ नहि होइए, स्मेल लगैए, तऽ अहाँ जाहि दिन हेयर वॉश करयके अछि ओहिसँ 2 घण्टा पहिले लगाउ, ओकर बाद हेयर वॉश करू आओर देखू ओकर रिजल्ट केहन बढ़िआँ आयत। हम गारंटी लै छी। केहन लागल अहाँके ई ऑइलके वीडियो, अहाँ एक कमेंट्स हमरा जरूर दिअ आओर शुरूसँ लास्ट तक ई वीडियोके देखयके लेल तहे दिलसँ धन्यवाद।